बाबू काम अढ़ा देलकै बहुते, घरे कोई न बुझाइया ना है कोई घरे। ये हमर फेर कतऽ घुसकल छी, घुसकल हमर कते गाना है घुसकल कहै छी तऽ। चुपू न, तू तोरी के केना लोग सुनती तऽ कथी कथी पिटबे करी छै। कहली हमरा काम करे जाय। कनी दूर रह के नहीं बात होय सके है, देह में सिट के बात होय है। सुन कैला ओते जो दीदी मुंह का गाना आएगा नहीं आएगा दे छी आगे जी घुसको नहीं है, बरस नहीं करो भैया। दे मकई हमर। गेली आगे ना कहियो बरस करे नहीं हबा। आइए आइए देख छी बेलुरा बजा के 1 साल बियाह भ गेलै आ घर वाली भगवान जका पूजी छी आ एगो यहाँ छी। तो वो कते सुंदर बनल नहीं है आ यही लगा देखी त, देखी त फाटल के कपड़ा लगैले है, तेरा घर में कपड़े नहीं हबा। अरे बा तो किसान छी, किसान के बेटा छी तो खेती पाती न करब तो कथी हम। सुनू ना, आइ हम के माय के माय हमरा चुआई के माय के ना आइ पर दे बेरवा काम करेंगे बात बुझ ना। रुको यहाँ यही जा बैठा रहो। ये हे हे ये केहन किस्म। लू जाओ जे कहला के बाबू से कहनी है। सुन काल खनी टाइम अखन तो गेली कि नहीं गेली यहाँ? काल खनी चल गेली यहाँ खेत में। दू तोरी के का हमरे बजे ते शौक सिंगार हबा, हम ही महकी छी। गेली यहाँ खेत में शौक सिंगार, शौक सिंगार कैले हबा जड़ित रहे। काल खनी गेली यहाँ गब्बर लेकर ठाड़ भेल हबा। सुनू न कहे ये गेली यहाँ। ये यहाँ एते सुंदर छी से घर छोड़ के जाय के न मन। प्रेम से कहै छी त नहीं सुनाई देत रही यहाँ के। काम धंधा तो होबे करते। गेली हमने किछो सुनै छी यहाँ के अचर फचर। मान लो घरे न है कोई तो कम से कम अकेले तो घर के रखवारी। गेली यहाँ चिल्ला चिल्ला कर एकरा कह पड़ले। धीरे धीरे बोलू न कथी सोचते अड़ोसी पड़ोसी। ए भगवान जाब कि नहीं जाब कि हम चल जाओ। कनिका देर में आयब अहाँ। ए भगवान गेली है जतबे देर बैठी है लेकिन दम फुला दै है। गन्हई के करे के दैया के दैया टॉयलेट तो करी त पंछुआ करे कि नहीं करे चिया के चिया। एको रति मौगी क्या हमरा पर दया नहीं अभी, जब भी तभी घर में से भगेबते रहे छे। मरुआ के रोटी खेसारी के दाल, मरुआ के रोटी खेसारी के दाल, आ टूट गेलै रोटी, ओ टूट गेलै रोटी, छिलक गेलै दाल, दियौ दियौ गिरसनी, आ नून मिरचाइ दियौ दियौ गिरसनी। अब आ आए काला हल्ला कर जा तू जा आए ए थाई गेली हो बाबू, आ भूखो लाग गेल। आ मौगी घर में से भगाइए देलकी, कहलकी जाओ हमर चौरिया में रहिए। जाइ छी घर ही कहबै कि मारे महकै छी है कि देने है, दोसर दिन तमबै सूखि जेतै मुँह तऽ। पैसा वाला रहितो में फाटल चिटल कपड़ा लगबै के दैया। हमरा तऽ चाहे छल उ लड़का जे टोपी लगाबे, फाटल चिटल जींस लगाबे। आ कतऽ से आ गेलै ई देहाती गरीबा घर लेकर लोग है। आ पैसा के कोनो कमी है, 1 रुपया नहीं खर्च करियो अपना देह पर। इहो सब लबै छै चुरा चुरा के कीन कऽ, एक एक पाइ जोड़ि जोड़ि कऽ। किस्मत फूटि गेल हमर, मन तऽ करी एहिमे कपार फोड़ि लेती। एकरा से बियाह करऽ से बढ़िया जे कहला ने हम कपार फोड़ि कऽ मरि जैती। हर चले रस रस आ खेत उपलाई, हर चले जी अपना घर में आवे में बुझाइत रहे छी, डरे लगैया मौगी। बाहु बाहु हे कहाँ छी? कथी भेलियै? ई कोन गीत गाबै छी अहाँ लिअ? दुरे बा खेत में काम क के एलिया, हम टेर यहाँ करै छी। तऽ यहाँ कोन गीत गाबै छलियै अखन कहियौ तऽ कनिका? हम? हाँ? लौका जे लौका हो प्यारे, अपनी आज पार गे प्यार। ई कोन गीत भेलियै? अरे भाई तो हमर बाबा पुरखा गबै, बाबा गबै, बाबू गबै, अब हम गबै छी। केहन गीत गाबी लोग? तो कोन गीत गाइए? कोन गीत ई? कोन गीत? कोन गीत? सिल्ला सिल्ला की जवानी। हटा! सिल्ला की जवानी। आ तू कोनो फूल ला के चल जतौ। चुप ले, आई लगा देहाती वाला गाना लगा दे। नहीं नहीं हम पूछे कि हमरा से तोरा कथी के तकलीफ हो? बहुते चीज के। कथी के? हर एक चीज के। तू तो हमर थुतना पसंद नहीं पड़ी तो तू बियाह कैला कैले? हम नहीं करिए। तो के तोर माई कल कहो? जबरदस्ती करा देल गे। जबरदस्ती? हाँ। के तोर बाप? हाँ। बाप के मन में खोट रहलू होय, बाप के मन में खोट रहलू होय, तू कोनो भी कारनामा कर दिखाओ। और फुटा तो ही गेले मुंह उठा का। एक बात कहियो, देखी चप्पल हे इमारा त गे गमाई गे छोड़। तहिया से बियाह के गेले हम अब की देखै छियौ, कथि बुझै छी तू? मॉडर्न जमाना के हीरो नहीं बनबे। खाइए जेते न गजी मोगी हमरा माथा पर चढ़ के तांडव नाच करै छै। सुनता चिल्ले कि ना चिल्ले? देखी छी चप्पल के कलर, चाइना चप्पल में मुंह लाल कर देबो। देखी जे मम्मी सबे मम्मी निकाल देबो चाइना जूता में जमारे टप जे महकैया। तो मॉडल जमाना के चाहिए तो हिप्पी ये तक पैंट पहले वाला चाहिए तो कलौसी वाला चाहिए, तो कहते बाप के केला हमरा जरा बियाह कर दो। चिल्ला की जवानी, चिल्ला की जवानी सस्ते है। देबू ने एक चप्पल चिल्ला के जवानी कब ये कहा आगे का हमरा तो में घुन है लागल, घुन है लागल गनाइत रहिया। तब तोरे सन सन मौगी कहै छी ना समाज के बिगाड़ी छै, बुझले कि ना बुझले? कपड़ा लगेले जी। कपड़ा देखबे तू? हाँ। हैं? देख आवे वाला दिन के बारे, काल के दिन सोच ना, आवे वाला काल के बारे में सोच। के केस सबे फेस बिगाड़ देबो तोरा हम, सबे मेकअप चारे चप्पल में निकल जातो, ठोर के लाली सीधे काली बन के जातो। चप्पल गुण लगा के मारू चप्पल में। ये स्काई भेटर वाली मुंह तो अपने हो। फिर कदी गाड़ी पर ले गए, कौन गाड़ी पर ले? कोनो ना। आय आय के बाद हमरा जोरे ना घिरना करबे तू। चप्पल मुंह में ठुस देबे। हाँ। अरे ये तू और देख केला मक्खी चुआई दे। मांगी नहीं सेंट चिटले तो कम गई है। गदैया गदैया ई सेंट हो, हो बाऊ हो बाऊ के यही सेंट बनेते फसल के भीतरी से सड़ल छे अपने, आ सेंट छीट के तू सेंट के सहारा ले छे। आई तोरे रहते रहते बते गना आ गेल जी। के चप्पल मारबू ना मुंह में देखी ते दांत देखी ते गुंजा का पियर लगी जाओ, ऊपरी से मारे छे सेंट आ उल्टे तू हमरा खेत में काम करते हमर देह माके कहै छी जे जैबे हम जैबे ने रहने मर बाबू बा- घर पर में।